नमस्कार, जय मिथिला। हम छी अहाँके कृष्णा मिश्रा और आइ किछु फीलिंगके अनुभव कराबऽ चाहै छी। ई फीलिंग अहाँ एखनो महसूस कऽ सकै छियै। ध्यानसँ देखियौ, ई जलके ई काफी शान्त छै, लेकिन जहिना एहिमे कदम दै छै लोक कि हलचल मचि जाइ छै। तहिना बचपन छै। जी हाँ, बचपन। प्रत्येक व्यक्तिके जीवनमे एक बेर बचपन जरूर आबै छै और ओहि बचपनके किछु खट्टा मीठा नुनगर तितगर अपन याद रहै छै। और जेना जेना लोक समयके आगाँ बढ़ैत चलि जाइ छै, समयके साथ चलि जाइ छै या समयके पाछाँ निकलि जाइ छै, तऽ ओ एकटा बचपन जे रहै छै ओ कतहु ने कतहु छुटि जाइ छै। और फेर जखन ओ वापस घुमिकऽ तकै छै तऽ ओकरा मोन आबै छै, मोन पड़ै छै सबटा बात, और बिल्कुल जलके धाराके तरह ओहोमे हलचल एकटा भऽ जाइ छै। ई खेतके बुझि सकै छियै, समझि सकै छियै। तऽ लोक आमके जे गाछ रहै छै ओहिके आसपासमे खेतके बियाके बोइ छै ताकि ओकरा धानमे धानमे जे छै से ओकरा धान रोपल जा सकै। तऽ अहिना किछु चलै छै प्रोसेस। आओर बचपनमे की होइ छलैए, केना होइ छलैए, कनेक ध्यान करियौ। स्कूलसँ आबै छलियै या स्कूल जाइसँ पहिने सुबहके समय डोका बिछै लए लोक जाइ छलैए। I don't know कि अहाँसभ एहन कहियो केने हेबै या नहि, बट I remember कि हँ, हम एहन चीज केने छियै। डोका आओर कोकरा, छोटका छोटका माछ जे बम्माके खेतसँ पास करै छलैए तऽ लोक ओतऽ जमा करै छलैए। ईसब चीज सबके साथ होइ छै। ई खेत देख रहल छियै, एज it is ओहने समय छै, पर आब ओ लोक नहि छै, आब ओहि तरहके बचपन नहि छै। आब लोकके खेलैके लेल मोबाइल छै जाहिमे लोक फ्री फायर पबजी टाइपके गेम खेलैए, लेकिन पहिले लोकके एन्जॉयमेन्टके इएह सब एगो पैघ साधन रहै छलैए। आइ हमरा मतलब ख्याल अइ, आओर ईसब चीज शायद हमरा बुझैए ज्यादा समयो नहि भेलैए, 10-12 सालमे ईसब सबटा चीज पूरा पृथक भऽ गेलैए। आओर ई एतऽ अहाँ देख सकै छियै पूरा पानि छै, काफी ज्यादा जमा भऽ चुकल छै। आओर एतऽ कनिक जे छै से हम अहाँ सबके देखाबऽ चाहै छी, कनिक कनिक पानि फ्लो कऽ रहल छै और ई एहिमे जा रहल छै, जमा भऽ रहल छै। ई सबटा चीज ओहिना छै, ओहिना भऽ रहल छै, बस आदमी अपन जीबैके तरीका बदलि रहल छै, आदमी अपना आपके मशीनी बना रहल छै। एकटा किछु दिन पहिने, 2-3 दिन पहिने हम पोस्ट केने रहियै जाहिमे एकटा बरदके मुँहमे जाबी लागल छै और एकटा हरवाह छै, ओ की कऽ रहल छै तऽ ओकरा खेतमे हल चला रहल छै। और एकटा ठीक ओहिके बगलमे एकटा इमेज छै जाहिमे एकटा हरवाह छै जे मुँहमे जाबी लगेने छै और ओ बरद जाबी फ्री छै। मतलब ई भेलै जे समयके परिवर्तन, आदमी कतेक मशीनी भऽ गेलैए जे ओ खेतमे आब ट्रैक्टरके इस्तेमाल करै छै। नो डाउट समय आगाँ बढ़लैए, चैलेंज बढ़लैए, तऽ ओतऽ किछु ने किछु चीजके तऽ रिक्वायरमेन्ट छै। आदमी जे छै से ट्रैक्टरके इस्तेमाल करै छै बरदके जगहपर, आओर तहिना आदमीके सेहो अपना आपमे मशीनी लाइफ भऽ गेलैए। आब ओ देखियौ, ई जतेक डिजीज फैल रहल छै, जतेक ई पेंडेमिकके जे छै असर भऽ रहल छै पूरा ऑल ओवर वर्ल्डमे, ई रुकैवला नहि छै। ई मानिकऽ चलियौ जे ई कहियो स्थिर होबऽवला चीज नहि छै। आब एहिसँ लोक बचैके साधन खोजि रहल छै, यानि कि साइंसके बढ़ावा देलकै पिछला 20 सालमे, यानि कि 20 साल आदमी विज्ञानके विस्तार करैमे लागि गेलै। आब विज्ञान की कऽ रहल छै तऽ आदमीके विस्तार करैमे लागल छै, है ना? ई अमेजिंग फैक्ट छै। तऽ हम अहाँके बस इएह चीज देखाबै छलहुँ हेँ। ई सब वएह खेत रहै छलैए जतऽ लोकसब हमसब आबै छलियै, डोका बिछै छलियै आओर मतलब एगो फन टाइम, मतलब क्वालिटी टाइम जकरा कहै छै, जकरा आइके डेटमे लोक फोनमे या फिर कोनो आओर माध्यमसँ इस्तेमाल करै छै, ओहि समयमे ई एकटा चीज छलैए जे लोक धान रोपनी होइ छलैए ने, तऽ ओतऽ लोक आबिकऽ अपन टाइमके स्पेंड करै छलैए। आओर ई पता अछि, ई काफी ज्यादा आदमीके मेंटली स्ट्रॉन्ग राखै छलैए, पर आब नहि होइ छै, आब लोक नहि करै छै। कतहु अहाँ दूर दूर तक देख लियौ, एक भी आदमी अहाँके नहि भेटत, एक भी आदमी नहि, कोनो खेतसँ ओकरा मतलब नहि छै। आओर हर आदमी अपना आपके सोचि रहल छै जे भाइ हम ककरोसँ कम केना छी, ककरो कोनो खायके तऽ अभाव छै नहि। आओर गवर्नमेंट रिलैक्सेशन सेहो बहुत सारा चीज छै, ई सब मैटर करै छै, कहीं ने कहीं एहि सब चीजपर असर डालै छै। आओर असर तेहन डालै छै जे अहाँ देख सकै छियै जे सिचुएशन अइ ओ सबटा सामनेमे अछि। तऽ ताहि दुआरे लेकिन हम एतबा चीज अहूँ सबसँ रिक्वेस्ट करब जे छै से मशीनी नहि बनू। ठीक छै, मशीनके इस्तेमाल करू, लेकिन एगो जे होइ छै ने एडिक्शन, ओ एडिक्शनके समझियौ, ई एडिक्शन बहुत खराब चीज छै। हालाँकि एडिक्शनके कतहु ने कतहु हमहूँ शिकार छी, अहूँ शिकार छी, हमसब शिकार छी, पर हमरा अहाँके एहिके लेल किछु एहन चीज सोचऽ पड़तै जे नहि, एहिसँ बाहर निकलनाइ ही एकर सॉल्यूशन छै। Otherwise we are just going to create a new problem in the society. आओर सोसाइटी तऽ हमरे अहाँसँ बनै छै, हम अहाँ ककरो कहिकऽ या किछो नया चीज आनिकऽ ही बदलाव कऽ सकै छियै। तऽ ईसब चीज छलै। देखियौ एहिमे धान रोपा गेल छै आओर जे छै से काफी पानि छै, पूरा हर जगहपर आड़ि तक कतेक जगह डूमल छै, कारण बारिशके एखन अलगे समय छै। तऽ ईसब चीज हम अहाँके एतऽ शेयर केलहुँ। नीक लागै तऽ ग्रामीण जीवनके विस्तारमे एक साथ आबिकऽ हमसब समाजके कल्याण करी, ई एगो बढ़िआँ मैसेज रहतै।